दर्शकवृन्द, देख सकै छी जे जानकी मंदिर के उत्तराधिकारी महंत आ लगायत एहिठाम के साधु संत सब स्नान केला, शाही स्नान केलाके बाद नृत्य कऽ रहल छथि, सीतारामके गुणगान कऽ रहल छथि। आब एहिठाम अहाँके देख सकै छी जे स्थानीयवासी सब सेहो उत्साह बढ़ा रहल छथिन। अहाँके हिनका अहाँके अध्यक्ष जी जे दूधमती नदी सरोकार समितिके पदाधिकारी सब छै, हुनका स्नान केलाके बाद हुनका माला पहिरा कऽ स्वागत कऽ रहल छै साधु संत सबके, से दृश्य देख सकै छी। एहिठाम अहाँके कतेक गोटे प्रणामो केलखिन हेँ हिनका सबके, आ ई दृश्य अद्भुत अछि। एहिठाम अहाँके सब गोटेके, साधु संत सबके, सब गोटेके माला पहिरा कऽ एखन हिनका सबके एक प्रकारसँ एतऽ विदाइके कार्यक्रम छै, ई चलि रहल अछि।